करै छथिन? हम हिनका की कऽ देलियन आँय? जे हमरा पे एना करै छथिन हम हिनका आउ! माय की कहै छी सबटा घर के काम काज ऐसा ही पड़ल है बर्तन ओना ही पड़ल है घर अंगना एना ही पड़ल है सबटा के के कर के कर ई दुल्हन जब बनल छी दुल्हन दुल्हन बन के काम नहीं चले वाला है खोल सबटा गहना माय की करै छथिन ये? की करै छथिन की करै छथिन हम तऽ हिनकर जल्दी खोल कान में बताउ छै ना राइते शादी भऽ गेल आ एना कला करै छथिन। ओ पुताओ छी तऽ अहाँके गोर जात दू हम अहाँके सेवा कर दू आँय माय हम से तऽ हिनकर नहि कहलियन हँ, से तऽ नहि कहली कि हमर पैर दबाबथिन, लेकिन ई व्यवहार किया? अरे जुबान किया लड़ाबै छी जुबान किया लड़ाबै छी हमरा से? जितने कहै छियौ उतने सुन और ज्यादा चुदुर बुदुर जे करबे ना तो सबटा हम निकाल देबो। जल्दी खोल गाना जल्दी खोल। गाना किया खोलिया? हम तो नहीं की दुल्हन छी तो हम किया? नहीं की दुल्हन छी जल्दी खोल। नहीं की दुल्हन छी नहीं की दुल्हन। अखन तक हमरा गोबर ओतऽ रखल है आँय अभी तक गोरहा नहीं ठोकैला है। आ ई घर में आके मलकिनी बैठल छला का चौकी पर आ चौकी तोड़े छला का। हम अखनी कुछो नहीं देख रहे छी, कहाँ जाइए की करिए? ला घरे कुछ नहीं देख ले छी। देखी जा, देखी बर्तन रखल है चल बर्तन उठा बर्तन उठा। नेप चुराबै है नेप हमरा लग। अच्छा हम देखाबै छी आ एने इधर आ। आंसू बंद कर मगरमच्छ वाला तोहर आंसू से हम पिघले वाली नहीं छियौ। माथा दुखाइ छै माय माथा माथा दुखाइ। दुखाइ मज बर्तन मज बर्तन आ सबटा काम काज नहीं कऽ के रखला तऽ टंगरी तोड़ देबो टंगरी कहि दै छियौ तोरा हम। आ ई बर्तन माजि के चल जइहा गोरा गोरहा नहीं ठोकला तब तोरा हम बता देबो समझा दै छियौ तोरा हम जा रहल छियौ। हे भगवान हे भगवान हम इन कौन सा गलती के लिए जाके कारण हमरा एहन सासुर देला। सासुर में एहन सास हम तो सोचे छला कि अपन माँ के आंचल छोड़ के जाए छी सास में के आंचल धऽ के रहब, लेकिन ओतऽ तो सास में ना राक्षस नहीं लागे छथिन राक्षस नहीं। हम एहि घर में हम कोना करब कोना करब? मुझको राणा जी माफ करना गलती मारे से हो गई। घुपचू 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 मर बा। हमर कनिया के की भऽ गेलै? घुपचू घुपचू माइक रहल है। घुपचू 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 राणा जी। हाँ, सारा दुआ तोरा देखाई दे हो। अच्छा। तोर my छियो। गे हम सोचले हमर कनिया है ए चुनरी ओढ़ के की कर रहल छली। राणा जी मुझे माफ करना जो की ना गलती बोलबे कर ना, तो नट्टी पकड़ के यहाँ के गिरा देबो आ। कि मर जेबे। बेटा छियो तोहर आँय? बेटा छियो तो तू my के केहन बात बजै छी? हम चुनरी ओढ़ू या गल्ला के हार पहरू या मनटिक्का पहरू ओइसे तोरा की मतलब? आँय? ई सब कहाँ से लगा लेली? ई तो हमर कनिया के है गे। सब चीज तोर कनिए के रहे, सब चीज तोर कनिए के रहे। आँय? हाँ, के दुखा के। हमर है हमर। तोर कहाँ से मिले? हम खरीद लिए हैं। गे ई तो सब हमरा सासुर से मिले है ना। ज्यादा तू बच। ई सब बात तू छोड़, हमर कनिया कहाँ गेलै गे? हमरा कोचा में बैठल आ ना। ए सनक गेलै हन बतबे में की जाय तोरा? पैसा सनक लग से तू गेले हा। तोहर कनिया के काम काज ला भेजलियो। काम काज ला भेजलियो? हाँ। केहन तू बात कर छै गे? आँय? केहन बात करै छै? सब दिन हम ही दाइ नौरी बन के रहबौ आ तोरा सबके कक के देबो खाइ ला। आँय? आब उ नहीं चले वाला हो। अब तोहर कनिया काम करतौ आ हम बैठ के खइबो। समझली ना? एक तू बात बता, अभी चौथारियो नहीं पुरले हन हमर शादी के, तू हमर कनिया के काम काज पे लगा देली? ओ चौठारी नहीं पुरलो त की तोरा कनिया के छोड़ दियो पलंगरी पर बैसे ला? अरे कम से आराम से सुतल पड़ल रहतौ। अहं? 4-5 दिन आर कह लेती रहता की जेतो रहा तोरा, की जेतो रहा? अरे सारी जिंदगी भर तो उ करबे करते काम काज। आब तू 4 दिन ला ओकरा अथी कऽ देली। ज्यादा बकर बकर नहीं बाज हमरा लग, जो सब्जी साग लेके आ, खाना बनेते। भचर भचर बजैया। अखन हम जिंदा छी, हम अखन हमर जूझ चलतौ, तोहर दुनू प्राणी के नहीं बात चले वाला हौ, समझ जो। आ तऽ वास्तो शरम नहीं लगे हो, वास्तो नहीं शरम लगे हो। ज्यादा बजबे तऽ नट्टी पकड़ के चाप के एतऽ पर मार देबौ। चल निकल एतऽ से। हमरा लंग आबैया बात करेला। गेदाय गेदाय हार हमरा दे, बहुत अच्छा लगली। माय ही के हमर चुंदरी ओढ़ लेलखिन और हमर गहनो पहिर लेलखिन। किया अहाँके तकलीफ होइया? हाँ, हमर कहे के मतलब ई तऽ हमर शादी के जोड़ा छै ना। तऽ अहाँके शादी के जोड़ा तऽ की भऽ गेलै? अहाँके साउसे ने पहिरले हँ, माँ, कोनो दोसर तेसर थोड़ी ना हमर पहिरले हँ। शादी के जोड़ा छै, हमर सुहाग के निशानी छानी कि हिनकर बेटा हमर सुहाग छै, तऽ अपना बेटा के नाम के ई सब केना पहिरलखिन? चुप, एकदम चुप। तोहर सुहाग के निशानी हो तऽ जलमल बेटा तऽ हमरे है ना, कि तू पैदा कैली बेटा के? हैं, ज्यादा जुबान लड़ेबे ना तो जी पकड़ के घींच लेबो। चल बर्तन रख, अखन और भी काम काज करे के है। हम कोन काम करिए? हम कोन काम करिए? कोन काम करिए? अखन जे गोबर रखल है ओतऽ पर ढेरी लागल है, से गोइठा के ठोकतै? तोहर बाप आके कि तोहर दादा आके? माय, घर के काम तक तऽ ठीक छलै, लेकिन बाहर हम केना जिए अखनी? अरे हमर चौठारी तक नहीं भेलै, हम केना बाहर निकल जइयै? ओ तो तू नहीं करबी काम ना? हमरा से ज्यादा जुबान लड़ैले ना तो जुबान काट लेबो। हम सब करबै। चल चल जल्दी चल। हे भगवान, केहन समय आबि गेलै। पहिले गाम घरमे खाद मिलै छलै, आब गाँवो गाँव जाइ छी तैयो नहि मिल रहल छै खाद। आब केना खेती बाड़ी करबै, हमरा कुछ समझमे नहि आबि रहल यऽ। साइकिलके आइए खराब होइके छलै, आँय 5 किलोमीटर से एकदम पैदल आबि रहल छी, हालत खराब हो गेल। लेकिन कहुना तऽ खेती तऽ करैए पड़तै ने हमरा, आँय करैए पड़तै आब हमरा। दाइ फोफी। राघव भैया। हाँ दाइ, कतऽ गे? खुश रह, खुश रह दाइ, खुश रह, खुश रह, खुश रह। कतऽ जा रहल छै तू? घर जाइ छी गोइठा लऽ कऽ। गोइठा लऽ कऽ? हाँ भैया, हम जाइ छी, हमरा लेट भऽ जेतै। लेट हेतै? केहन बात कऽ रहल छै तू बहिन? आँय, एहि गाम घरके छियौ, भाय छियौ, आँय दू लाइन बात नहि कऽ सकै छी? तोरा लेट भऽ जेतौ? अखन चौठारियो नहि भेलो, तोरा घरसँ नहि निकलैके चाही बहिन। आँय भैया, जब अपन घर के काज है तऽ करे में कथी के डर? कोनो दिक्कत छौ तऽ कह, काका के जाके कहबै हम। नहीं, भैया, एहन कोनो बात नहीं छै। तू छुपबै छै दाइ, तू नहीं, छुपबै छी ना? नहीं हो भैया, एहन कोनो बात नहीं, हम तऽ बड खुश छियै। तू जी ना हमर बाबू ला नहीं तऽ दाइ। कहिया के हकर बेटी तू बड खुश खुश नहि है। छै हमरा, तू बच्चा बुझै छी? बुझली, बच्चा नहि बुझिए हमरा, सब हम जानि गेलियो आ सब हम बुझै छियो दाइ। कोनो छुपेने छै बात हमरा कह। नहीं, हम कोनो बात छुपे छै भैया? हमर शपथ कहो ना। कोनो बात नहीं छुपे छै। तू कानला किया दाइ? कुछो नहीं, बाबू माय के याद आखिरी बेर कहि रहल छियो, तू नहि कहबी हमरा ना? कुछो नहीं भैया, बाबू के याद लगे ताहि दुआरे। हम जाइ कहै नहि छियौ छियौ। तोहर ना। जाइ छी। भगवान, आखिर की बात रहे? हको बिको भऽ के कानि रहल छलै, हमरा से छुपेलक। किछु तऽ बात जरूर हेतै। जाइ छी हम कक्काके ई बात जरूर कहबै। बेटी के बियाह लागि के 10 दिन से परेशान छलहुँ, परेशान छलहुँ। बेटी के बियाह कऽ कऽ काल्हि खुना विदागरी कऽ कऽ अपन भेज देलियै, आब जाके चैन भेलहुँ। आब एकेटा रिनिया महाजन रहि गेल, आब ओकरा केना केना के सधायब से सोचै छी। का ओ चुनालाल काका। बौआ राघव। हाँ काका, बड़ ठंडा लागे है। हाँ हाँ, तापा ना, तापा ना, बैस। की ताप? बैस ना, बिस्तर हमर पर तऽ बैस मूड ना। खराब है एकदम। की भेलौ? आय हो, कहलियै दाइ के कोन घर में शादी तू कऽ देलहो? किया बौआ, की बात? की बात इहो बड़ बात। सुंदर घर द्वार है कन, बड़ सुंदर बढ़िया है कन, हमर बेटी बहुत खुश रहते ओहि घर में रे। ओ उम्हरे दाइ के गाँव तरफ गेल रहियै खाद लए कऽ आइ? आइए गेल रहियै। हमरा बेटी के भेंट नहि केले, भेंट कऽ लैता से नहि भेलौ। तऽ भेंट नहि भेलै तऽ भेंट पहिले भेल। सुनहक ना बात तू काका, की तू बात? तऽ कहा ना। अपने बात में शुरुआते से तू एहन छ, खाली अपने बाजि रहै छ। नहि नहि नहि, देखक देखक बौआ, अरे गेलहक हमरा बेटी गाँव तऽ कनि भेंट केला तऽ की सब कहलक हमर बेटी हमरा कहल? आँय। काल्हि दाइ के शादी भेलो, देखलियै बाहर निकलल। बाहर निकलल? बाहर निकलल, ओहो देखलियै। हाँ। गोइठा के टोकरी लऽ के माथा पर जाइ छल आ एते कानै छल। पहिले सुनहक ने काका। कानै छलै हमर बड़ बेटी? कानै छलै दाइ। बुझ, अरे बौआ, एते धूमधाम से हम अपना बेटी के बियाह केलहुँ। किया बियाह केलहुँ ओहि घर में? कि हमर बेटी ओहि घर में जाके सुख करत आय, आ कतबो हँसत रोकलिए खेलत। कक्का कतबो रोकलिए कि की भेलो कहू ना दाय, हमरा एको बेर नहि बजल, हमरा एको बेर नहि कहलको। बुझी बुझी हमरा तऽ बुझाइए कोनो तरहके दिक्कत है, ताहि दुआरे नहि कानि रहल है हमर बेटी। दिक्कत नहि छै, हमरा एते कोर फाटल न। आँय दाय के काल्हि शादी भेलै, आइ बाहर निकलि जेतै घर से। बुझत आइ रो नया नवतरि छल हमर बेटी, बियाह कऽ के गेले चल, कम से कम नहि बेसी दिन तऽ चारिो दिन तऽ चौठारी कयलाके बादो तऽ कोनो बात होतै। आइ उ बात छोड़, अखन चौठारियो ने बेटी के भेल आ तब हमर बेटी काम काज करैया। काम काज की, तू सबसे पहिले जा, सबसे पहिले ओतऽ देख खबर ला। सही बात कहले बौआ, बुझलक काका? एकदम सही बात कहले। हमरा काम यऽ और हम अब चलै तू छी। ही बात हमरा कहि देले, हमरा छन छन प्राण बीतैया। अब जब तक बेटी के हम मुंह नहीं देखब तब तक हम चैन नहीं रहब। चलै छी काका चैन तऽ? नहीं रहब। चलै छी हम। ठीक छ बौआ। ठीक ठीक जा ठीक छै। जा, हम अखनते के अखनते जाइ छी अपना बेटी ओतऽ आ देखै छी हमरा बेटी के कोन तरह के बात छै जे हमर बेटी एते कानि रहल छै। जाके अखनते हम पूछै छी। अरे नहीं ना कानू, अहाँ अहाँ माय के बात पे नहीं कानू। केना नहीं कानू हम? कते हम सोचे छलहुँ नैहर में कि सासुर जायब तो ससुर जी हमर हमरा हाथे मानधन करत, हम हुनका बाबू बुझबे, अपन सास के माय समान मानब, लेकिन वएह सास जे राक्षसनी जी का व्यवहार करते तो की हम करू? कानू नहीं तो की करू? अरे ओकर बात के दिल पे नहीं लिया अहाँ, हम तो नहीं लिया। हम छी ना, हम अहाँ के मांग भरने छी, हम अहाँ के देखभाल करब। अपन माँ के बात पर मैं कहियो आबि कऽ हमरा मार पीट हम नहीं किया कि माँ तो पहले से वो छथि। नहीं, हम नहीं छी। पहले से हम की करू? देखे जी सबके बियाह होए शादी होए तो जाए सासुर, और सासुर से जब फिर लौट के नहीं हट जाए तो अपने सासुर के बारे में बखान करे कि हमर सासुर ये है ना, हमर सासुर के लोग वो है ना। हम जे जेबे हमरा से कोई पूछते तो हम की कहबै? हमर सास राक्षस नहीं है, हमरा देखऽ नहीं चाहे, हमर गोर कहना उतार के अपने पेड़ ले आए से हम कहबै। ई सब बात छोड़ू, हमर माय जे भी केलक ओकरा तरफ से हम माफी मांगे छी यहाँ से। अहाँ माफ के कऽ हमरा दियौ। सामने हाथ जोड़े छी। गे भिखमंगा के बेटी, तू हमरे बेटा लग तू हमर शिकायत कर रहल छे? की कर रहल छी तू? हम कुछ की नहीं कर कर रहल छी? छियै। छोड़। इनकर बेटा के हम कुछ नहीं छोड़ कर तू। छोड़ तू। हाय, केहन तू भऽ गेली गे? केहन भऽ गेली? तू बोलबे तू? हम कुछ नहीं कही। जादे बजबे त टंगरी हाथ तोड़ के पलंगरी पर सुता देबौ, समझली ना? भोरस के छोड़, मुझे छोड़ेगा? ए राक्षसनी, छोड़। इधर चले देख इधर। भाग जा का। इंसान नहीं छा तू, हैवान छा, मार देही। तू हमरा से जुबान लड़े मेरे, एहन हाल करबौ ना कि कभी सोचनो में नहीं तू सोचबी। की करबी? मारबी? हाँ पिटबी? माय सब जुबान नहीं लड़ा, हमने नहीं कुछ कही हम माँ के। नहीं, अरे कहिया तक नहीं कुछ कहबै? आँय ये एनाहिते बहस जेतै नहीं आगे चुप कुछ कहबै। धोछी ना तब तू की बजबे, तू की बजबे गे धोछिया निर्झनिया? दू दिन तोरा बियाह कैला ने भेलौ आ हमरा बेटा के चढ़ा बढ़ा देले। जे बेटा हमरा पास मुंह खोल के नहीं बाजे छला का, से बेटा आई हमरा थप्पड़ उठैला का तोरा खातिर, सिर्फ तोरा खातिर। और तू हमर बेटा के कान भरै छी। नहीं माँ। लेकिन नहीं, अब नहीं हम बर्दाश्त करबो तोरा से। एहन हाल ए, खबरदार, छोड़े। हमरा बेटी के कुछ अहाँ कहि नहि सकै छी। अहाँ के कहना है, के कहना है अहाँ के कहना रे? हम ओकर सास छियै है? आ उ हमर पुतहु है। अहाँ के बाजब? अरे यहाँ आदमी नहि छी, अहाँ तऽ जानवर छी, जानवर। जे जानवर जकाँ अहाँ हमरा बेटी के सलूक करै छी। अहाँ के नजर में हम जानवर आ, आ रहल छी? जानवर छी हम? भाग! अहाँ के बाजब अहाँ हमरा ना बाजब। औकात की है? है? औकात की है? कथी के औकात अहाँ देखबै छी? खाली बेटी के खाली हाथ भेज देलियै, ए, खाली हाथ बेटी के भेज कथी देलियै। नहि देलू? आँय? कथी नहि देलू? ये कथी खाली हाथे भेजलू? आँय? अहाँ बाजब हमरा ना? अहाँ कथी पर उड़ै छियै ई झोपड़ी वाला घर पर? आँय? अहाँके कथी या हमरा लेल अहाँ को झोपड़ी कोन नहि, महल? महल है, महल। चुपू, बाबूजी बात करैया रह देथिन। एते धूमधाम से अपना बेटी के बियाह केलहुँ कि हमर बेटी जायत ओहि घर में तऽ सुख करत, आँय? आ सुख के बदला हमरा बेटी के दुख दऽ रहल छी। ई नीक काज नहि करि रहल छी। अहाँके हमरा काज बेटी के जे एते दुख दऽ रहल छियै ई नीक काज नहि करै छी। अहाँके अगर कहैके एहि जगह मतलब पर की है? चुप हो अहाँ। अगर एहि जगह पर हमरा बेटी के जगह पर अहाँके बेटी रहितै आ तब एहि तरह के बात होइतै तब केहन मन होइतै, तब केहन मन होइतै। हमर बेटी काल्हि बिदागरी भऽ के एबे कयल आ तब हमरा बेटी के यहाँ चौठारियो नहि होइ देलियै आ काम काज करबै छलियै। आँय, दूर जाउ, घिन आबै है अहाँ पर, अहाँके मुँहो देखै लए नहि चाहैत रहै छी हम। अगर हम जे सोचतहुँ अहाँ एहन तरहके छी आदमी तऽ हम एहि घरमे बेटीके बियाह नहि करितहुँ, नहि करितहुँ। समय अहाँ ई की है चुप, के बात बाजै छै? सही बात बाजै छी। आ शुक्र मनाउ हमर गौआ आयल छल, हमरा बेटीके देखलक एहि तरहके बात, तब हमर गौआ गेल कहै लए। आँय, ओ तऽ धनि मनाउ हमर बेटीके जे एकोटा बात तक नहि कहलक। आँय, कते मान सम्मान अहाँके रखलक कि हम अपना साउसके बात कोनो तरहके बात नहि हेरा नहि रा नहि कहियै। आँय, नहि राके लोकके कहबै तऽ टेंशनमे आबि जेतै आ किछु से किछु कहै लगतै। समय कते अहाँके इज्जत केलक, हमरा माफ कऽ दिअ। अहाँ ओ इज्जत केलियै? हम पुतहु के नहीं समझलिए कि पुतहु हमर बेटी है, हम ओकरा साथ गलत व्यवहार केलिए एहि दुआरे कि ओ हमर जन्मल नहीं छलै ताहि दुआरे। लेकिन समय आब अहाँ जे बात बजलिए ओ बात हमरा सुनि के एहसास भेलक हँ कि अपन बेटी रहिते रहे तऽ जरूर अपना बेटी के साथ हम नीक करतियै रहे। आइ पराया धन छलै हे, ताहि चुप। दुआरे ओकरा साथ गलत केलिए। अहाँ की बाजब? समय अरे अपन बेटी रहे चाहे पराया बेटी रहे, अरे पुतोह के बेटी दाखिल मानबै तऽ अहाँके माय दाखिल मानत। सही बात, सही बात अहाँ कहलियै। ओकरा हम नहि पुतोहके दर्जा दै छलियै ताहि दुआरे ओ हमरा नहि समझै छलखिन साहब, लेकिन नहि समझ आब ऐसन गलती हम नहि करबै। पुतोह नहि, ई हमर बेटी छै, आइसँ हम एकरा अपन बेटी मानै छी और आइसँ ऐसन कोनो गलती नहि हम करब ताहिके वजहसँ अहाँके दाइके कोनो तकलीफ हैत। विश्वास करू समय, हमर बातके विश्वास करू। देखू समधिनी, अरे हम अपना बेटी के एतऽ घर जोड़ै लए आयल छी, तोड़ै लए नहि आयल छी, बुझलहुँ कि नहि? हमरा बेटी के अहाँ एना करै छियै आ काल्हि भेने अहूँ बेटी के अगर एहि तरहके बात हेतै तऽ कते मनमे दुख हैत ये। दुख की तकलीफ होते हमरा कि हमरा बेटी के कोई दुख दे रहल है, लेकिन समय तऽ नहिते हमरो दुख भेल, हमरो तकलीफ भेल कि हमर बेटी के 2 दिन गेला नहि भेलै आ एहि तरहके दुख दै लगलै। अखन तऽ से जिंदगी तऽ ओकर बाकिए छै। बाबू जे भेलै से भेलै, छोड़ दह, मायके माफ कऽ दह। समय अहाँके पैर कतैया, हमरा माफ छोड़ू हमरा पैर, अहाँ की पकड़ब? चौठारियो होइत देलियै हमरा बेटी के? से तऽ नहि होइत। चौठारियो नहि होइत देलियै नहि। आ तब हम काम ओकरा काज पर करबै छी। बहुत जुलुम केलियै, जुलुम बहुत केलियै। अरे कोनो नया नवतार आबै है कन्या मनिया, ओकरा नहि बेसी दी तऽ कम से कम चौठारियो होइ देलक, तकर बाद कोनो काम धंधा कलक करै लए। समय हमरा से तऽ गलती भइए गेलक हँ। आ आब जे कोन चीजके कमी देलहुँ हम? आँय, की नहि देलहुँ? जे मांग छल से तऽ देबे केलहुँ। हम गर्व गुमान में आके सब कुछ भूल गेल छलिए कि ई हमर पुतहु नहीं बेटी है, लेकिन हम एकरा साथ गलत व्यवहार ताहि दुआरे खबरदार, आइ ताहि के बाद हमरा बेटी के आँखि में आंसू नहि आबक चाही, नहीं समझ बुझलहुँ कि नहि? अहाँ के साथ हम वादा करे छी, अहाँ के बेटी के आंसू तक नहीं हम देखे देब, एक रत्ती आंसू नहीं आबे देब अहाँ के बौआ के आँखि में, बुझलिए? लेकिन दाइ, माफ तू कर। केहन भऽ गेलै जय बाप के तू लग में से हटै नहि छलै कखनो, ओहि बाप के एको रत्ती बात नहि बतेला। बाबू हम की कम से कहितियै? कम फोन कऽ के तऽ तू बेटी बतैते हमरा। बाबू हम की कहितियै? जेना हमर ओ अपन घर तेनाहिते हमर इहो अपन घर, तो अपना घर के लोग घटी को घटी दोसर के कहता है। नहीं बेटी, कोनो एहन तरह के बात रहे तऽ कम से कम अपना बाप माय के बतबै के चाही। अरे कते दिन घुटि घुटि के तू जीबही, कते दिन तू यहाँ कह दाइ, ओ तऽ राघव हमरा गेल छल कहै लए तें ने हम बुझलहुँ, नहि तऽ हम बुझतहुँ ई बात। राघव भैया? हाँ। पर हुनका तऽ हम कुछो नहीं कहलिए। कुछो नहीं कहली, लेकिन जतबा बात कहलक हमरा तऽ बुझी छाती कलपि रहल छल। बाबू नहीं कुछ नहीं, तू चिंता कर कनिको, जो होय के छले से भऽ गेलै, अब माओ समझ गेलखिन, अब हमरा साथ एहन व्यवहार नहीं करथिन। नहीं कनिया, आब अहाँ के सब बौआ तू मुँह की ताकै छै? कनिया के लेके घर में जो समझ कहलहुँ कि अयली है तऽ खाना पीना खा लिअ आराम से कल सुबह में चल जायब अहाँ खाना नहि बनायब कनिया हम खाना बनेबै अहाँ जाउ बुआके साथे घरमे बाबू रह जाइ काल्हि छथिन। भोर में जा नहि, नहि बाबू काल्हि नहि, भोर में दाइ। केहन बात करै छथिन ओ तऽ हम तोरे राति देखै भऽ दुआरे गेलै। आयल छलियै नहि जाउ ने समय पूछै दुआरे आयल छलियै अहाँ इहो बहाने नहि तऽ तऽ हम बुच्ची से चौठारी भेंट कर दिन ला तऽ चलि एबे एलहुँ। करितियै भार लऽ के सुबह राघव निकल जाए भाई बाबूजी राघव बौआ गेल छला कहै लए ताहि दुआरे हम चलि एलियै नहि तऽ हम तऽ चौठारी दिन आबै वाला छलियै भार लऽ के राति भर रह हम जाथिन चलै ने। छी चलै छी पाहुन ठीक चलै छी ठीक है ठीक। कनि समझेबै बुझेबै अपनो मायके राम राम समधी राम राम। जाओ आब अहाँके बुच्ची के कोनो चीज के दुख नहीं देब ठीक छै ठीक छै ठीक छै जाइ छी देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै आइ काल्हिके साउस माय केहन केहन होइ छै आँय एना करबक चाही यौ नया नवतर हमर बेटी छलै बियाह कऽ के आयल छलै अरे नहि बेसी दिन घरमे रहै दैतै कम से कम चौठारी तऽ पूरे दैतै आ से चौठारी नहि पूरे देलकै आ देखियौ केना हमरा बेटीके नचनी नाच नचा देलकै आँय एना करबाक चाही एना किनो नहि करबाक चाही ताहि दुआरे अपने सबके कहै छी अगर साउसमे अहाँ बनल छियै तऽ पुतोहु घरमे जे आबैए तऽ ओकरा मान सम्मान दियौ ओकरा पुतोहु नहि बेटी समान मानियौ तभिए अहाँके ओ पुतोहु माय समान मानत।